आइए अहाँके दोकान पटबै छी तऽ एको रत्ती चाखि नहि रहै बस चटे गेलियै चटे आबि से रे कतऽ तो ओझरा जाइत रहै छै बाटे घाटे कह पूरा ने तरकारी जरि गेलै नून बेगर तऽ हमही कहली तरकारी के जरि जाय के कहत तऽ के कहलकै तोरा ई सकाले पठेल के ओ जे लऽ के आवाला नून तऽ तोरा आबऽ नहीं चाही तऽ नून लाब गेलियै लाब आ लऽ के अयलियै दिमाग में तऽ भूसा भरल तऽ कथी करब 4 घंटा तोरा एकेटा काज में लगै छौ न, पता नहीं तो कहिया ही बानी सुधार में। एकरा जे तऽ आदमी है कि नहीं है संसार में की जाने गेलियै एकटा इहे है मर्दावा। देखो तऽ हम कहै छी कि हमही छी मर्दाबा, मर्दाबा तऽ बहुत कोइ है आ हम तू सब कहै छौ कि हमरे कारण से सब चीज भऽ गेलैए, तऽ हम जेहने तू पठेला तेहने हम अयलियै, हम कहाँ कतौ घुरि अयलियै। नहीं घुरियली है तो टकारी केना जरि गेलै कह न। इहे कहि दौ तऽ आ कनिका। आज बेसी लगा देने होती तऽ न जरि जेतै। केना आँच लगा देबै या एक घंटा से हम पेड़ा तक छै नून के तऽ नहीं जरतै तरकारी। नून से कहीं तरकारी जरली हो? रे तो गोइ तऽ दैया। सब कनिए पर धऽ दै छै बुझली। नून डाले तब ने पानी छूटे है कान ओहिमे से। हे कनिया छोड़ दे, तारा बड भोला भाला है, तोरा तो मालूम है कतू जाय छौ तऽ तेरा बाटे में दू चार आदमी ओझरा दै छौ तऽ ओ मरे फंसि जाय, कथी कहै छा? अच्छा तऽ कह जरि गेली तऽ दोसर तरकारी बना लेती, हमरे वजह से जरि गेली तऽ हमही छियौ तोरा सबके काल। हाँ दोसरो तरकारी बना दे कि नहीं रहुआ बनाबैत रहू। जा कनिया, सारा के कतनो समझाबै छी हमर बात नहीं माने है। कनिया कते दिन बर्दाश्त करते, दोसर घर के है के हम तऽ बाप छी तऽ ओकर बात बुझै छी, बुझतै। हमरे दुआरे सब चीज खत्म भ जाए कहाँ। भैया हमरा पास ज़्यादा टाइम नहीं, ये में हमर अमानत ही ई तोरा हम सौंप के जा रहल छियो, हम 1 महीना बाद हम भैया एकरा तू ख्याल रखिया भैया, हमरा पाछा गुंडा पड़ल गोर लगे छियो भैया। हे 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 दूर बा, हाँ हाँ भाई हो हो होतै होतै ई कोन आदमी है एकरा हम चिराने पड़ छै, ई केना के एकर सामान हम भाई हो हो तोर सामान हम केना रखबो। बेचारा के कहै छी गुंडा पीछा पड़ल है, नहीं नहीं केकरो अमानत है, बेचारा के जान खतरा में छलिए। ठीके है कहल कि 1 महीना के बाद में तऽ एकरा जाइ छी रख देबै बढ़िया से घर में। आलुओ उसना गेलै आ सोयाबीन लाबे गेली दीदी तऽ अभी सोयाबीनो लेके ना आयली, कते बेर होतै से। भौजी खाना बनि गेलै? खाय ला बन गेलै और ना देखाई अभी आलू उसना ला ला धर सोयाबीन लिया लिया। ए कथी कहै छ अही सोयाबीन लागे पूरा गांव हमरो जाय घूम गेली। तोरा दुकान में ना रहली सब पूरा गांव घूम लेली। ये रास्ता में भेट गेला असगरुआ त हम कहले ओकरे हाथे मंगवा ले छी सोयाबीन। गई दैया ओइ जे हम बैठल ओइ गाछी के जड़ में, लेकिन अखन तक लसगरुआ नहीं एलिए, तब जाके हम उधारे फेर ले लिए सोयाबीन कीन के। ये भौजी अहाँ दे देलु जेहन आदमी के उ जहाँ गप्पा मारे तहाँ 2-3 घंटा लगे है। ये अहाँ तो चुपे रहो, भर दिन अछि गांव में गांव में बुआई पर त कत से काम धंधा करबै? त हम साथी से दूर खेलने जइयै। ठीक है बात कहला दीदी, जाओ घर में से लहसुन लेके आओ। ए लालू अपने समझा छी खेलला। ये देखलिए देखलिए अही चाइल पर सौतीन के ससुरा में बास नहीं होते, जाओ कोनो काम अड़ैली त भागल खेल लागी, खेलते खेलते ओकरा पेट फैल जते। लो हम ही लेके आबै छी लहसुन। आ जाना बाड़ी में से धनिया पत्ता तोड़ लाग। जाइ छी। जाले नहीं हम कोनो चीज में भिड़ियो ताले कोनो काम में धंधा नहीं होते, एकटा भनसो भात पहाड़े भ जाइ है। कतऽ गेली मणिपुर वाली? है हमारा कथी भेलै? बैठू। ई सामान है ना, हाँ। कोनो आदमी के अमानत है कि बेचारा के गुंडा पीछा छली पड़ गेल कि ई घर में धऽ दी, 1 महीना के बाद में उ लऽ जेतै। ये तऽ आँख लाइन लेलियै। तू तोरी के कैला आनि लेली से नहीं कहली, बेचारा के गुंडा छली ओकरा पीछा पड़ल तऽ जान बचती कि सामान के रखबारी करती उ। बात छोड़ देती ना। जय ते ई जे लकैलिया कहीं तोरा पछा जे गुंडा बढ़ जेतै तब की हाल होतौ? ई हमरा पीछा केना गुंडा कोनो हमर सामान है जे हमरा पीछा गुंडा पड़ जेतै? उ आदमी के हमरा हाथ में रह के तब चल गेलै। अहाँ केकरो सामान के कैला हाथ लगा लै छी, ओहिमे कथी होय नहीं होय से अहाँ देखे ला गेलियै? बात कहो न समझाबो न हो, हम कैला केकरो सामान बेचारा हकमित रहलियो, दौड़ी दौड़ी दलिया आ कहल कि भैया गोर लगै छी सामान रख ला, ताहि दुआरे हम रख, तऽ कोन जरूरी रखे के कहा था? रे बेटा जमाना खराब है, लोग कथी कहिए तोरा? ओ तऽ हम कोनो गलत आदमी छी, उ फेनु लऽ जती ना, तू सब तऽ खाली हमरा दिमागे खराब करैत हमरा रहै छ। सबके नहीं दू, अपने रखने रहो, हम जै से ले लेके तही ले दया बेटा, ई नहीं रख देखो घर तो, में। देखो तो उ आदमी भाग गेली हमरा जिम्मा में लगा देलकै या, अब तू सब नहीं रखबा तऽ कोनो बात ना, हम घर में रख दै छियै, ओ अती ने तऽ ओकरा हम दऽ देबै। ला। नहीं आफत के पुरिया रे। तू ही बुझ आफत के पुरिया, केकरो जान जाए केकरो खिलाओ ना। ये घर में नहीं लगाओ ना। अरे तो कते भोला भाला छे, कोई कुछो धरा दे पर्ची ना लगते ना। बाबू कैला एते भोला भला है की जाने गेलिए, उ रास्ता पेरा कोई कोनो सामान देते तो उठा के ल लेतै। कनिया छोड़ो उ बात सब, ओते भोला भाला आदमी के के कीमती सामान दऽ देते? ओते कोनो बढ़िया सामान कोनो बात न है के कुछो नहीं हेतै। जा तू खाना उना लगाब। ठीक है बाबू, हम जाइ छियै तऽ। जा, जीतो के टेंशन में नहीं रह। है कतऽ छै मुँह छुपा कऽ? नहीं नहीं कतौ भौजी, कहू ना। नहीं कतौ। ओहि दिना हमरा साउस के मन खराब लागल आ पैसा देली दवाइ लाबे से लाबि दै छियै। जा, दवाई नहीं आनि देली से? कहिया आनि देली दवाइ? तूरे तोरी के, देखियो भौजी, ए, बाते बाते में हम बिसरि गेली, चलि गेली एक जगह, उ रोड दोकान वाला नहीं वही बैठा गेल जैसे चाय ताय पिए। अहाँ अपन नहीं बकवास बोली, हमरा नहीं सुनाओ। नहीं भौजी, बकवास नहीं सुनाबै छी, बिसरा गेल, ध्यान पर से होती हटि गेल। अच्छा कोनो बात नहीं, कते रुपया रही देने हमरा से कहू तऽ? अहाँ के अभी तक उहो नहीं याद है से हम कते रुपया देने रही? 150 रुपया देने रहिए भुलक्कर। 150 रुपया रहै? हाँ, 150 रुपया रहे। कोनो बात नहीं, मन ठीक भऽ गेल? मन ठीक भऽ गेलै होतै नहीं, हम दवाई लबैली ओकरा कहि कऽ। तऽ ठीक है, हम कहियो 150 रुपया दऽ देब अहाँके। कहियो कहियो हम नहीं लेबे। तऽ अभी है हमरा लग से खर्च भऽ गेल होतै। आ लाज नहीं लगैत रहे से मुँह छुपा के जाइत रहे छियै? हे, एहिमे लाज के कोनो, हम चोर छी? केहन बात करै छी भौजी, अहाँ तऽ जाइ से डायरेक्टे बेइज्जती करै छी हमरा। बेइज्जती करे के बात न है, पैसा ला लेबे आ घर में नुका तू देबे। नहीं जाबे, जाओ, हम जाइ छी घर ही बा। गे माय गे, केहन है, पैसा ल लेते घर में नुका देते, बड़ निमन आदमी कहते। ओहन आदमी के तो लोग चारि लोग थूक देते, जेहन हब नहीं। जाइ छी आलू में छीट दिए लागी, जलमल तऽ है बड़ बढ़िया, एको गो आलू नहीं अतरायल। छीट देबै गुआ तऽ यारो हनहना के बढ़ जेतै। हेलो, सुनू, कथी कहै छी अहाँके हम? जी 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 सर। एकरा पहचानू तऽ। ई तऽ असगरुआ है। कोनो असगरुआ रहू चाहे संगुआ रहू, कोई से हमरा माने मतलब नहीं, एकर एड्रेस बताओ। यो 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 सर, ई असगरुआ कल के कथी से? कुछो कल की बात छोड़ू, अहाँ एकर एड्रेस बताओ ना। हे सर, ई रोड न हब, ई रोड जाब आ सीधा दहिना में घूम जाब आ मोरिया पोखर घर हब। समझ ले तू ओकरा से। फूसे के घर है। फूस के मतलब माटी के? हाँ हाँ, माटी के खरे वाला घर है। चलो सर, हम बुझ लेली। आ नाम पूछ ले बढ़िया से। नाम? असगरुआ नाम है, एकरा बाप के नाम छेदिया है। अच्छा चल गो। कह दैया, कह दैया, ये पुलिस सब असगरुआ के खिलाफ खोजे है। रे रे निकल लो जल्दी, लेट भऽ रहल है हमरा। तोरी के, केते तोरे रहलियो, जैकेट उकेट सैत दे, देख जो जाड़ के महीना है। चैत देले ने। अइला छेदीलाल के है या असगरुआ के है? ए छेदिया तो हमरे नाम है, कथी भेले छै? डाउन में बात करू, डाउन में। ए, अहाँ के पास कोनो सूटकेस आयल है? ओ बाबू, ये आदमी हमरा रही सूटकेस देने। हाँ हाँ हाँ, यो आयल हो, मार दे, तू ही तो देले रहा सूटकेस, रखने छियो घर में हम। है जैसे इल्जाम लगबी छै हमरा पर। हाँ मार दे, नहीं तो चिन्हल आदमी के नहीं चिन्हबै। है एकरे है, एकरे है। ए सूटकेस ला पहले। हाँ तो सुआ, एकरे सूटकेस लेने आओ। दह तऽ कनिया। सूटकेस ना। ए, ई हमरा हाथ में देल के एकरा पिछाड़ी गुंडा रही पर, हे ओते बेईमान न छी हम। कैला देलो हमरा बेटा के सूटकेस तू? तोरा मानत हम धैने छियो। एहिमे चेक कर। है बुरा सरकार, अहाँ के लगिया कि पुलिस के पछाड़ी गुंडा पार देतै? रे पुलिस चेक करो एहिमे कथी। के पछाड़ी नहीं तो गुंडा पड़ल रहे। धरी। तो तोर के जे तोरा हम सब छुइबो न करियो। ई कथी है? ई ड्रग्स है, ड्रग्स, अरेस्ट करो, अरेस्ट। बौआ। हैं? तो केहन बात बाज हमर है? सुन न, सुन। हे एकरे है, ई आई आदमी जाली बुझाइयो। ए, चुप चुप तो चुप बौआ, हे कोनो भी तरीका तो अपने बेटा के सब तो दूर तू रख। कैला माफी मांगे जा, ये आदमी गलत है, ये आदमी क्या ये? देख लू, अगर उ नहीं चुप रहत नहीं तो हम अभी एक्शन लेबै पा। नहीं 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 रे। हम कहते माई मरे तोहर नहीं हो ये। अहाँ के दिमाग नहीं हबा। हे, हमर सर ठीक थाना हो में गया। सर सर आ नहीं उगता न रे तो बोला बोला मत। हम कैला बोला बोला जे सही से नहीं कभी वो ओकरे है। उ चुपती कि नहीं चुपता? यो सर ही के हम से। सही बात कथी तू जोर से बोल के चुपा देबो, ये तोहर है। तो चुप न कनिया, पुलिस प्रशासन वाला मामला। नहीं नहीं, हम पुलिस होके ड्रग्स के काम करै छी। से बात है, हम नहीं बुझे छी तू, लेकिन ई तोरे ह, तू ही हमरा हाथ में देला। रे तू चुप चुप, तो तू सर देने मुंह लगबे जखन ते हाथ गाड़ी लगा के ल जे। बाबू मुंह लगबे के बाद हम सच्चाई कहै छी, उहे व्यक्ति हमरा पकड़ा देलकै आ तकर बाद चलि गेलै। सर नहीं बोल, सर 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 सुनू सर, ई बाते बुझै नहीं सर, बहुत भला आदमी, बहुत भोला भला। ए बुझै छै ना, आ ड्रग्स के काम करै छै एक बेर। सर एहि बेरी माफ कर दियौ हमरा। सर हम बाप जिंदगी में ड्रग्स नहीं देखने छी, ओहि में कथी है, हम खोलबो नहीं कैली, ने चाबी ताबी किछो नहीं रही हमरा सब जे नहीं अहाँ कहली तेने हम तक्का पर धऽ देलियै। हम सब बहाना तहाना कुछ नहीं सुनै छियै, हम सब सरकारी आदमी छी, सरकार के जे काम है से हम करै छी। सरकारी आदमी नहीं छी, ई यही के है, हम बार बार कहब, हमरा फांसी चढ़ा देब तैयो हम कहब कि यही के है, तो यही के है। रे हमरा बात करो न दे तो चुप न कैला कि तू चुप। ई हमरा डायरेक्ट फंसा दी त हम फंस लेबै। सर हमरा एकेटा बेटा बा, हमरा बेटा के कोनो भी हालत में बचा लू सर, अहाँ के बहुत उपकार है हमरा ऊपर। हो बाबू तू कैला ओकरा ला किरकिराइ जा, सच में कहै छियो तोहर क्रिया खा के कहै छियो, उ सामान वही व्यक्ति के उ झूठे फूसे के पुलिस फंसाबे चाहिए होय। तू स्थिर रहो न, पुलिस प्रशासन लो ऊंचा आवाज में बात नहीं कर पड़ी है गधा। ओ छेदिया जी कथी फुचुर फुचुर भऽ रहल है? अहाँ के मान लिए एके गो बेटा है, लेकिन उ बेटा अहाँ के 10-15 साल लग गेल। सर कुछ करू ना यार सर, कोनो उपाय यार, सच में तो बहुते उपाय भऽ जेतै सर। उपाय तऽ है बहुते, लेकिन खर्चा लागत। कहू न सर, हम हर एक चीज करे के लागी तैयार छी। के तू तो कथी कथी सबसे पहले ओकरा छुपा दू। सर चुप कैला चुप चुप भी हम। अरे चुप न सर, अहाँ कहू न सर की करऽ पड़तै हमरा एकरा। पता है बा 10 साल अगर जेल जात तऽ की खर्चा, 15 लाख। कर तोरे कथी चाही से बोलू न सर। कहलिए तऽ नहीं सुनाल, 15 लाख। 15 लाख के जमीन जाता हमरा बाबू के नाम पर नहीं था, यहाँ के कथा से झूठे के फंसा देलिए हमरा जाय से। हथकड़ी निकालू। सर देखी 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 हथकड़ी निकाली। गरीब दुखी आदमी छी, कनिका मनिका लऽ कऽ मिला दियौ सर। गरीब दुखी आदमी छी, कनिको ओकरा फायदे होय छै। ओकरा छुपायब कि नहीं छुपायब अहाँ? हमर तऽ बात नहि बुझै छी। ये चुप हो जा, उठा के अहाँ सब गरीब छी, 5 देबे सकबै? 5000 भऽ जेतै कन्या, 5000 5000 नहीं, 5 लाख। 5 लाख कतऽ से लेबौ 5 लाख, कतऽ से लेबौ तू? तऽ ई कतऽ से आनले छलियै? चुप, जे दै छी से हाथ में आबत। ठीक है, 5 नहीं या नहीं 5 लाख 50,000 में फाइनल करू। कन्या 5 नहीं 50 ले नहीं 50, जल्दी आबो न। बाबू तो चुप तो बचबे नहीं कर सर, ई लियो देखली तोरा चलते वही तोरा चलते। एतेक विश्वास है कि हम गिनब नहीं। आ सुनू अहाँ सब की करू बउआ, ई सब तू अपने राख। नहीं इधर न नहीं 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 अपने पकड़ हम कथी नहीं। रे कैला तो हिला ले ले फेरो प्यार फंसा देते। अरे तो चिकित्सा जका बुझाई रे कथी है। हो बाबू ई नुनगर लगै छै रे, नुनगर लगे है माई, नुनगर ही बाबू खाओ ना, ई त नून है रे, नून है रे। ठक लेल के बुझा। तोरा बार बार समझाबित रहलियो कि वो आदमी गलत है, उहे आदमी हमरा हाथ में बक्सा पकड़ा देल के चल गेलै, तो तू कहो नहीं पुलिस पुलिस देखलो ना ठक के तो चल गेलो ना। रे हम जानै छियै तोरा कहै छी ओते भोला नहीं बन, भोलापन के वजह से नहीं है फायदा उठेलकै है। बाबू हम भोलापन से के मतलब कथी, एतबो गलत है सही नहीं बुझबै, बुझी त तू सब नहीं चाह। हम नहीं बुझै छी तो तू सूटकेस लऽ के कैला ले, हमरा की पता नून है कि डराक कि तरक। मुँहे मुँहे नहीं कहै छौ कि उहे आदमी के हम चिन्है छियै, पुलिस के भेष में चलो उ बक्सा उहे आदमी हमरा हाथ में पकड़ल कि हमरा तो चुप करै छ चुप। हे आ दुनु के चक्कर में नहीं हम पागल भ जाय, बड़ी काल से सुनै छी आके गप हम केते बड़का बेवकूफ छी की जान गेली कुछो करू। तोरा चलते भैंसी बेचने चली से डबा तार से चल गेली ना। हमरा चलते नहीं तोरा खुद के चलते गेलो, जा जे मन से कर लगबै छै कहियो ने तो सुधार में जो सार कुछ मैटा जाय चली के नहीं जाबे कतो ला कर ये दादा ये तोरा घर में हम कत जाओ।